कैसा घर में हमको शादी हो गया है। से नहीं कहे गछा सामान सबने दिया है, एगो चेन गछा था, एगो औंठी गछा था, से नहीं दिया है। आ जा रहे हैं ससुराल, नहीं हम झाड़ेंगे साउस माँ के तो फेन कथी ले। आ ससुर बोलेगा तो इसको हम 10 लाख के। ए फोफी साली जी, अरे जीजा जी यहाँ यार। हाँ गोर लागै निकल छी। निकल। कहाँ चल रहा? कहाँ चलेंगे, आप यहाँ तो जा रहे हैं। घर जाइ छियै कोनो बात? तो बात नहीं रहेगा। अच्छा तो माय घरे पर छै, बाबू घरे पर छै। आप कहाँ चल रहे हैं? अरे हम कोचिंग पढ़े जाइ छलियै। तो कोचिंग पढ़ने के लिए? आज छोड़िए ना कोचिंग सब, चलिए ना। ना जीजा जी आब निकल गेल तऽ जाइ छी पढ़ि आबै छी। आ चलू पढ़ घर। लिख के क्या होगा? पढ़ि लिख के हम कोनो नीक लड़का से शादी करबै जे कि खूब पढ़ल लिखल रहे, खूब हमरा माने दाने, खूब बाबरी वाला बोर करबै सो आ कोठा वाला घर करबै। अरे तुरी के एहि दुआरे आप पढ़ते हैं, सब नीक घर में शादी हुआ। हाँ। हमरे जरे कर लीजिए ना। जोख लख दीदी समरे ने कौन हम जरा कर लिए ना। I love you to to. माय गे एक लख रख दे साइड से आके हमरा I love you ने कॉल कर। सही है तो क्या? अरे I love you तो दिलवाली है। अरे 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 बड़ा मस्का लगबै छी, बड़ा मस्का लगबै छी। जाओ घरे आबै छी ना। चलिए ना, घुमा देंगे आपको जहाँ घूमिएगा। अरे कोचिंग पढ़ के आबै छी, अहाँ चलू। तो आइएगा ना जल्दी? हाँ जल्दी चलेबै, जाओ। ठीक है हम जा रहे हैं। बाय, आबै छी हम कोचिंग पढ़ के। ठीक है बाय बाय। जाओ। जा रहे हैं मगर छोड़ेंगे नहीं। भगवानों के लीला परम्पार है, केकरो बोरे बोरे नून तो केकरो रोटियो पर नहीं नून। आ देखियो हियाँ पर मौगी सबके देख 2 2 गो 3 3 गो बेटा है, आ बेटी एको गो नहीं है। आ अपना सबके देखियो 3 3 गो बेटिए भेले, आ एको गो जे बेटा रहते तो घर के डिहबार रहती के। आ चिंता किया करती। अरे वो तीनों लक्ष्मीनिया बेटी है, कोई बेटी के लिए तरस है अपना। देखे 3 3 गो लक्ष्मीनिया बेटी देने है, जेमे 2 गो के विवाह क देलिए। हम कहाँ बेटी के देख के कहै जे बेटी लक्ष्मीनिया नहीं होई, ओही में एगो बेटा रहते तो कमा खटा के देते 2 गो रुपया, बुढ़ापा के सहारा रहते। आ बेटी है तो बेटी के बियाह क देबे, अपना सासुर चल जाती। देखियो बड़किए बेटी के अपना सब बियाह क देलिए सहिला में, आय आ मझिली बेटी के बियाह क देलिए अहिला में। दुनू बेटी रहै छी कि न ओतय ये? आय वैसे भी सहिला वाला जो मेहमान है कितने नीक है, बोली बिचन कितने अच्छा है बोले है ना। आ अहिला वाला जो मेहमान बड़ा कटपिंगल, बड़ा कटपिंगल, कोनो कोनो बात के लिए झगड़ा करे ला चल आवे है। कहू तो एना होय के चाही। अरे हम चाहे ससुर जी सरवा का क्या बुझ रहे हैं? शैतान हाजिर भ गेलै। गैस के सामान आप ले दिए हैं, क्या बुझ रहे हैं? यो सासवा एक के नाम बोल सकते हैं, हमको सामने में क्या बोलिएगा? गैस के सामान आपने दिए हैं। अहाँ के कथी नहीं देलौ? एगो चेन गठे थे, एगो औंठी गठे थे। बैसू बैसू, क्या हमको कुर्सी दे रहा है? नेभान यो अहिला वाला नेभान तमसाव ने एली हन त चुपचाप बैठू ने यहाँ पर। पैसे यहाँ तो बात करबै। सामान दबाई कि नहीं देबै से कहू? अरे सामान के त आगे पीछे देबे करे इंसान। हाँ हाँ आगे पीछे सामान मिले छै। हमरा लोग सब के बुढ़बा के बनबैया गाँव में। यौ पाहुन जे हमरा जुड़ल पचल जे दान दे जे पैसा कुर्सा त हम अहाँ के देबे करी। अहाँ त बुझे नहीं छियै, अहाँ के सारे कमाए वाला आय जे अहाँ के चैन दू घड़ी दू आ त कोनो चीज दू की शौक नहीं होइ छै? ससुराल के सामान केनहु आय हमरा सिखबै छी त गछलू कथिला तो नहीं हो कथिला तो नहीं। हम त कहलियै जे हमरा पैसा होते त अहाँ के हलमानी चैन सब बना के दे देबै। ओहे समझियो त पाहुन हम साली अभी कुमारिया शादी करला है, अभी फोफी पढ़ै छै लिखै छै, हमरा हाथ पैसा कर दे तब ना ओकरा बियाह शादी करबै। ओहे हम उ सब नहीं समझते हैं, सामान नहीं दीजिएगा हमरा, फोफी जरे साली जरे करवा दीजिए। अरे बा केहन गप करै छी? केहन की गप? अरे एगो बेटी देबे करो, दूसरो के चाहे से हमरे सामान नहीं हिम्मत रखे के। हिम्मत नहीं कैसे रहेगा? 4 4 गो के रख सकते हैं, इतना हिम्मत है। आप कहते हैं कंजूस। कहलियै पाहुन एना नहीं हिनका जरे बोलियै, हिनका मन खराब छै, अहाँ जे बोलबै त तबियत आरो खराब हो जाय। हमे बैठ जाय ससुर जी से भोजो हम क्या भने बैठ जाय हने। हां मनाबै छै कि हमर ससुर मर जाय। हां जब मर जेबै त केकरा के देखभाल करतै घर पर? इहे ससुर जी के बात सीधा हमरा पाइन देबै। ये अहाँ नहीं बेसी बोलू, हम अभिये ने महनमा के सहिलापुर वाला के फोन करै छियै। जिसको बुलाना है तो बुला लीजिए, हमको डर हो रहा है, सीधे गोली मार देंगे हम, हमको नहीं डर हो रहा है। करे छी ना फोन आबे। हां तो बुला लीजिए, देखा बड़का दमाद में अहाँ कूदबै कि टंगरी धक फाड़ हमको क्या उखाड़ लेगा? हमरा घर में कोनो चीज बाबूजी देहे समाज में केहन ऐसे ने खाली सामाने पर लोभ लोभ लोभी नहीं देंगे। 20 पीपी देना काट ले आप 20 पीपी देते करते हैं, गच्छा सामान नहीं देते रहते हैं। हेलो हेलो पाहुन यौ। हां मैं गोर लगे छियै। खूब खुशी रहू। कहली कि कनका घरे आउ त घरे। हां हिनका ओता हम की करे ले आइए आखे कनका आउ नहीं मझला पाहुन जे है अहिलापुर वाला। हां मारा का तांडव कैले छै अगना मार झगड़ा करे, हमरा चैन नहीं देलक त हमरा हलमानी नहीं देलक त ई नहीं देलक, उन्हें हम कहां से दिया है कहियो त कमाई वाला है। आइरो बा सारू मतलब ओता जाके हो हल्ला करैया मार हो हल्ला कर छी मार झंझट करे। कनका आउ पाहुन जल्दी सनी। अच्छा मैं ई राखो ठीक है। फोन हम आबै हाँ छी तुरंत। आओ की भेलै? आबै छी पाहुन कह के तब पता बता दो अहाँ के। हां ताने दीजिए। अरे वो तो कोनो भनमा छै काहे ना करे अहाँ जैसा। हां हमेशा आगे नटिन के तरह आगे नाचे छी। तो नाचेंगे नहीं। हां नाचेंगे नहीं। बुझते हैं बात बुझते हैं। ये अहिला वाला सारू हमर साला सासुर में जाके सास ससुर से झगड़ा करे छै। आ सास ससुर हमरा फोन केलक कहल के एहन दिन एहन राति छै। अरे कुछो मांगवा के छलै त हमरा पहिले कहिते हमरा ल चलते अपने से सारू आ पर पंचायती बैठेते हम जैतियै सब सुलभ कऽ दैतियै। आ हमरा गैर मौजूद में जाके ई सास ससुर से किया झगड़ा करे छै। आ जाइ छियै तऽ ओकरा आइ सरका देबै हम सारू के सरका देबै। के बुझै है हमरा सास ससुर के कोई नहीं कोई नहीं। अरे गार्जियन तुल हमरा मान रहल छथुन सास ससुर तऽ हुनका किया नहि हम मदद करबै। आ कोनो बात रहतै तऽ किया नहि हम जेबै किया नहि जेबै। आ जाइ छियै तऽ सारू के आइ देखबै छियै। के बुझै है? माय के नहीं देबै तऽ बेजार वाला बात कऽ देबै अहाँके। कथी ला हल्ला से करै छी? देखी ना कहै छै चैन देबेला औंठी देबेला तऽ कथी दिन देबेला कहाँ से हम दिए से कहता बेटी तू कहाँ से? जीजाजी आई वही दुआरे एली हल्ले कर दुआरे अइली त आराम से बैठबै सासुर में। कथी आराम से से नहीं बैठते बेटी आके हंगामा करे। देखी ना महाभारत थान है यहाँ पर महाभारत के पूरा का तोड़ फाड़ देंगे जा। देख लीजिएगा। जीजाजी एना किया कर छी यो? की साली जी आपने समझाते हैं बाबूजी। अरे हम कथी समझइयो? हैं सामान सब गच्छा नहीं दिया है। पिन पिन करे रही ना बड़का पाहुन का फोन करिया आबैत होतिया जे भेले से भग जीजाजी के फोन के बड़को जीजा के फोन हाँ। हां बाप अब रे तो बाप। युद्ध होगा भयंकर युद्ध होगा। अगर बड़को अब जीजा देखिएगा। चले तो मझलो जीजा है तो के दोनों में भयंकर लड़ाई होता है। बढ़िया हो देगा ठीक कर दे मार के। हमको कौन ठीक करेगा? हमको ठीक करेगा आपको पूर्वक बनाइए। अरे हम करेंगे ठीक आपको। क्या समझ लिए हैं आप? क्या समझ लिए? सासुर में आप कह इतना खाई जमाइएगा तो आप थमाएंगे इतना नहीं। खाई जमाइएगा। सामान गच्छा नहीं दे रहा है। अरे क्या चीज नहीं दिया? कथी औंठी एगो चैन गठा था सोना के। औंठी आ चैन के। हाँ सोजा हम ठौ सरका देंगे आखे हे रेट पे ना आपको बचेगा चलेगा। बचेगा सीधे गाल फाड़ देंगे। क्या बुझ रहे? अरे हैं क्या बुझ रहे? अरे पाहुन अहाँ से जे के कदर करियौ इज्जत करियौ। वाह कदर करेंगे। बड़का सार होता में ना कहै छियै बड़का जे तब चाल छिछा रख एक बात इधर आइए। क्या कर क्या करिएगा? क्या समझ लिया है आप? क्या समझ क्या समझ लिए हैं आप? क्या के समझ लिए आप इतना झगड़ा कर रहे हैं कन सासुर में आके? तो सास करेंगे ससुर नहीं। के काहे गाली गाली दिए? गाली देंगे तेरे बचवा ठोकी सब नहीं देता है। सोझे लानी पकड़ सीधे दाब देंगे। देखी देखी मार देंगे हमसे। छोड़ेगा नहीं। देखी हम अपना सर के पगला भले को गेली। समाप्त कर देंगे लेकिन तुमको जब पगला गेली आपको छोड़ देंगे सीधे गोली मरवा देंगे। हमको आपसे बेसी हम अपना ए, एगो कहावत नहीं सुने हैं भेल बिया मोर करबो की आ धिया छोड़ के लेबो की। हाँ, बिया भ गेल भ गेल। अब जे चाहबै चाहे हम घड़ी घड़ी जाके सासुर में हम झगड़ा लड़ाई करिए चेन दिया औंठी दिया। हाँ? नहीं देगा मुझे सब तक फेंक फेंक देंगे। आए। क्या हमको बुझ रहा है? क्या बुझ रहा है? क्या हमको बुझ रहा है? सनकी क्या सनकी? सनकी छे क्या नहीं एक पहले बोल सकते हैं तो सब कुछ लीजिए मुंह सवार के बढ़िए। यो तुम्हारी ढमसा बैंक है कल किया ढमसा बैंक से लागे थी देखे छे मुंह ढमसा बैंक के तरह। तो नहीं जाएगा नहीं। अजीब हाल है दोनों जीजा के अजीब हाल है। आय आखिर किया तो लड़ै छै के my नहीं किसी दीजिएगा तो फोफी सबके शादी करवा। हाँ चलिए अहाँ कतऽ से ओकरा से शादी करबै? कना नहीं अरे हम फोफी से शादी करबै कि यहाँ करबै? हम करेंगे शादी। अरे हम करेंगे। आय यार दोनों कैसे आप करिए? एगो कन्या संभरै नहीं हां आ हमरो से बियाह करबै। My के सुनै छी बात के दोनों के पगला गेली यौ पाहुन या ऐसा नहीं। छै हम एते जे मदद करै छी अहाँके घर पर। अच्छा घर पर आबि के कोनो बात सुलभ कऽ दै छी। हाँ। हम कथी लए करै छी? कोन लोभे करै छी? अहें के लोभे ना। हमरा लोभे? हां, यानी कि हमरा से बियाह करबै ताहि दुआरे? हां। एक नंबर दोगला है सारू जी, कुत्ता है। क्या बेटा लोभे करते हैं? सीधे बेटा मुंह के फाड़ देंगे, क्या फाड़ देंगे हम एको बार बात। आप लोभे करते हैं, जानते हैं। अरे हम इतना जो करते हैं किसके लिए करते हैं? हम इसी के लिए नहीं करते हैं। हाँ हाँ, क्या लोभ। अच्छा अच्छा, अहाँ कहै छी हम शादी करबै आ जीजाजी कहे हम शादी करबै। साउस में त कनी हमरो फैसला सुन लेब। एक मिनट, साउस में क्या फैसला निकालिए? कहलियन कि छोटकी बेटी के हमरा हाथ धरा दथु, एको गो दान दहेज नहीं नहीं, पागल हो के बच जेतै। नहीं मारू, पागल हो गेलियै। कनी बाबू के बथानी में भेज देना, जीजाजी के फैसला सुना दै छियै। फैसला? हां, तनका हम बथानी पर जेउ त जेउ त दाइ को कुछो कहै छी। अबै छी हम बथानी पर से जाइ छी। हां दाम बड़ा के फैसला का सब करवाओ। जाओ ना, जाओ। हम विवाह करेंगे, दिखा देंगे हम। देखिएगा ककरा विवाह। अरे हम माला पहनाएंगे। अच्छा, अच्छा, देखिएगा। अरे साथ फेरा के साथ हम ले जाएंगे अपना साली जी के। हम नहीं ले समझ। हेलो हेलो, मंगरुआ। हां, कहाँ छी? घर पर। कनी हमरा घर पे आना तू जल्दी 2 मिनट में। कोन काम? अरे काज छै, तोरा से बियाह करे के छै, आना। माय बाबू के कहबी तोरा बारे में। माय बाबू एते जल्दी? अरे आ त बिन लगन के केना बियाह क लेबै? अरे चुपचाप रह, प्यार कर ली त लगन देखली नहीं ना, त जल्दी से हमरा घरे आ। हमर माय के सामने अबे को, पापा के सामने अबे को, बुझलिए? ठीक है, आबै। जल्दी से आ तू। साली जी। हां जीजाजी। अरे हमसे काहे छिटक के रहते? आइए एक कुर्सी पर बैठिए। चलिए चलिए साली जी। यो पाहुन, माथा ताथा खराब हो गया आपके, खराब हो गया। जाओ वहाँ अपना, हम कतो जाएंगे? जाओ, आपको घर है तो हमको नहीं है। अरे साली जी साथे हम बियाह करे में की सोचे छथिन? अरे हम की सोचे छी? हम त सोचे छी हमर दुनु पाहुन पगला गेलै। अहाँ सबके कते नीक बियाह शादी क देलियै अपन बेटी के। तू किया घबराय छै? जीजाजी पगला गेलै दुनु त हम डॉक्टर के बजा लेने छी, इलाज बढ़िया जकाँ भ जेतै। बुझियौ की बात है जे फोफी अचानक हमरा बजलखिन? फोफी फोफी, ओ मंगरुआ, I love you, I love you. अरे की भ गेलै? मम्मी ने बुझे कि मम्मी के दवात लगबी। अमाय गोर लगै छी सासु माय। गोर लगै छी, आशीर्वाद दे छोटका जमिया खाओ। की तोरी बहिनी ई के छाड़ा चलि एलै यौ सारू? हां, से त हमरा चिन्है नै छियै। आ अपना सास सबके कहै कन सासु माय गोर लगै छियै। हां बुझा। अरे तू खुशी। मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई। घुपचू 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 घुपचू। राणा जी मुझको माफ करना, गलती मारे से हो गई। घुपचू घुपचू घुपचू। रानी जी घुपचुप घुपचुप हमरा साथे करू ना, ये सार के बेटा के साथे क्या कर? तोरा डरे किया करतो रे? गर्लफ्रेंड है हमर त हमरा साथे ऐसा नहीं कर। तोहर गर्लफ्रेंड नहीं, अब होय वाली पत्नी छियै। वाइफ। अरे के आनर बानर कहां कहां से चल आवे है, जेकरा होते हमर दीदी नहीं संभरे है, उ हमरा की संभालतै? कोन बात के लिए तू हमरा बजली? हमरा पता है नहीं छे। ई दोनों हमार बड़का जीजा छोटका जीजा कहे है। हां, हम फोफी से शादी करबी। त करबै त हट इधर इधर इधर। हां इधर। अब तू ठीक कर सकै छी, कर। कोन गांव घर भेल बौआ? हां, तू अखन उम्र में बहुत छोट छ। जा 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 जा, देखे में छोट छियै, साइड के पाछा नहीं पर मारल जाबा। आ त देख हटा कटा एकदम उल्लू के पट्ठा छी। ए एगो बात कान के सुन ले, देखे में छोट छियै, ई हाथे ना कते के कत्ल क चुकल छी। अरे तोरी बहिन, यानी कि ई त एकदम पूरा डकैत छै। हां, डकैत नै, महा डकैत। और अखन ते ज्यादा जे हम बकतूती केल त अखन ते दुनु गोटा उधर जेबै। अरे तोरी के सारू। हां सारू, सारू। हां देखियो, एगो साली में दुनु सारू मिल के झगड़ा लड़ाई के लिए, हां, लेकिन कोनो सफल भेलै? कोनो सफल नहीं। आई कोन डकैत के पटा लेलकै यौ? हां, कत्ल क दै छी हम त कते। यह तो हमरा आश्चर्य लग रहल। अगर कोनो बात बढ़ेबै त ई त मारो बैठ सकैया। तू त अपना सबके घरो नहीं जा दे। सही बात, की करबै? त छोड़ दू, की करबै तो? लेकिन साली जी ठीक बात नहीं चला। सारू मिलन कर लेबै कि फेर मार खेबै? भ गेलै, भ गेलै। हां, त अपन राजा जी के भेज दिए। हां सारू, राजा जी के भेज, धूमधाम से हमर बियाह करवा देबै। धूमधाम से हमर बियाह करवा देबै ना? भ जेतै। ए मोरे राजा जी। हां, हमर मम्मी अहाँ के दमाद मायने लेला, जीजाजी सब सारू मायने लेला, त फिर देर कोन बात के? जल्दी से अपन बाबूजी के कह के दिन तकवाइए लिया। ठीक छै, ठीक छै, देर कोन बात के? बाय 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 बाय। सारू की कहू सारू? बड़ा रे जतन से हम साली के पटेलिए, रमा साली के पटेलिए, आ से हो साली के छौरा लेने जाय। चलू सारू चलू। बाबू झोरा नहीं लेबा? नहीं लेब मैं, रख लो रख लो। यो सारू भाई नहीं दिलाबा पर छुरिया चलाय। हे भगवान, की सोच के अपना साली जी पर आस लगेने छलहुँ। कहलहुँ ऊपर ऊपर करै छी, साइड से कोन के बियाह भऽ जायत, आ से देखा साइड तऽ दोसरे बात कऽ लेलकै। आय सारू, हाँ सारू, इएह से कहै छै जखनते देखलक दूगो बिलाइ लड़ाइ करै छै तऽ तेसर बिलाइ आबि के दूध पिए जाइ छै। से तऽ सही। आ सएह वाला बात भऽ गेलै। अपना सब लड़ाइ कर ले आ दोसर फायदा उठा लेलकै। तेसर आबि के मौका के फायदा उठा लेलकै ना। आय ताहि दुआरे अपने सबके कहै छी कखनो लड़ाइ झगड़ा नहि करब, आपस में मिलजुल के रहब, नहीं तऽ अहिना हैत जेनाकि हमरा साथे भेलै हँ।